हेलो मिथिलावासी सब, केना छी? ठीक ठाक छी अहाँ सब? हमर लाइवमे जल्दी जल्दी अहाँ सब जुड़े जाइ जाउ। आइ संडेके दिन छियै, किछु बात करब अहाँ सबसँ। काल्हि नहि आयल छलहुँ लाइव, सोचलहुँ आइ घर पर छी अहाँ सब सँ दू चारि गो बात करी, सब मिथिलावासीसँ हाल समाचार ली। जल्दी जल्दी जुड़े जाइ जाउ। हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करू। हमर हमरा सपोर्ट जरूर करू मिथिलावासी सब। आओर हमर वीडियो अहाँ सबके नीक लगैए तऽ कमेंटमे जल्दी बताइ जाइ जाउ आओर जल्दी फटाफट जुड़ू। हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करू। जरूर जल्दी जल्दी मिथिलावासी सब। आओर कहियौ, आइ संडेके दिन छै, किनका किनका छुट्टी यऽ? आओर एगो चीज आओर देखायब, कविता की खाना बना रहल यऽ सेहो देखायब अहाँ सबके। तऽ जल्दी जल्दी जुड़ू हमरा साथ, जुड़ि जाइ जाउ मिथिलावासी सब जल्दी जल्दी। कुछ अलग सब्जी जे छै कविता बना रहल यऽ। जुड़ू फटाफट मिथिलावासी सब। हँ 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 हँ, जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब फटाफट। की सब होइ छै? दमकल चलबै छी? बाबू नहा लेलकै? कथीके सब्जी बनै छै कविता ये? कटहर, आलू, परोड़, कदीमा। वाह, देखियौ मिथिलावासी सब, आइ भोज जकाँ डलना बनबै छी अहाँ की? हँ, अहाँके पसन्द यऽ ने डलना, ताहि दुआरे बना रहल छी। अहाँके बेसी पसन्द यऽ ने। अच्छा, ताहि दुआरे डलना बनै छै। लारू चारू नहि तऽ जरि जायत। नहि जरतै ने। अच्छा, ओते खराब छै ने। अच्छा, सब्जी बड़ नीक, खुशबू तऽ बहुत तगड़ा आबि रहल यऽ। की छै एहिमे? आलू, परोड़, कदीमा। कदीमो, कदीमो डालने छियै? कटहर। कटहरो छै? हँ। वाह। तहन डालनाके मजा आबै छै खाइमे। अच्छा, देखियौ मिथिलावासी सब, जल्दी फटाफट जुड़े जाइ जाउ आ खुशबू लिअ, स्वाद लिअ। हमर चैनलके जल्दीसँ जुड़ि कऽ सब्सक्राइब करै जाइ जाउ मिथिलावासी सब। देखै छियै कते नीक सब्जी बना रहल यऽ कविता। एहिमे ई छोलनी चलबै छी कि मतलब निशान नहि हेतै ताहिके दुआरे। अच्छा, दिमाग बहुत यऽ अहाँके। पढ़ल लिखल छियै तऽ कनि दिमाग रहतै ने। अच्छा, देखियौ मिथिलावासी, हमरा घरमे कटहर अल्लू सब्जी बनि रहल छै, जेना गाँवमे भोजवला डलना होइ छै सएह डलना बनि रहल छै। मिथिलाके लोक सब जोड़ू यौ, सब्सक्राइब करू यौ, प्यारा प्यारा कमेंट करू यौ, छोटा भाई समझ के सपोर्ट करू यौ, मिथिलावासी सब जल्दी जल्दी जोड़ू यौ। आ पानि दै छियै? हँ। देखियौ मिथिलावासी सब, कविता की फेवरेट सब्जी बना रहल यऽ। तरी दै छियै, अच्छा लगतै खाइमे। चावल की रोटी? चावल। आओर देखै जाइ छै मिथिलावासी, गैसके एते महामारी चलि रहल छै से हमर घरमे खाली एखन जे छै इलेक्ट्रिक चूल्हापर जे छै सब्जी आओर चावल बनै छै, आओर रोटी ई खाली गैस चूल्हापर बनै छै। देखियौ कविता तरी दै छै। जल्दीसँ बताइ जाइ जाउ, कटहर, आलू, कदीमा, परोड़के सब्जी किनका किनका नीक लगैया? हूँ, अहाँके सब्जीके झाँस सुनि कऽ पड़ोसी अहाँके खाँसी करैया? हूँ, खुशबू देखियौ। गेल हेतै ने हमर पड़ोसीके ताहि दुआरे। अच्छा। 2000। अच्छा, एक बेर उबलि जेतै तऽ कम कऽ देबै। टाइमो लगा देलियै 25 मिनट। चलू, लगा दियौ, बीचमे कम कए देबै। अच्छा, तऽ देखियौ मिथिलावासी, कविता किचनमे खाना वाना बना रहल छथि। जल्दी जल्दी जुड़े जाइ जाउ मिथिलावासी सब, फटाफट। प्यारा प्यारा बात करबाक छै। आइ छुट्टी छी तऽ सोचलहुँ जे अहाँ सबसँ हाल समाचार लऽ ली। आओर अहाँ सब केना कोना छी? किनका किनका छुट्टी यऽ, जल्दी बतबै जाइ जाउ कमेंटमे। आइ हमरो छुट्टी यऽ, ताहि दुआरे आइ सोचलहुँ घरेसँ लाइव आबी। जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब। मिथिलाके लोक सब यौ, जल्दी जल्दी जुड़ू। कपड़ा उपड़ा धुलाइ भऽ गेलै कविता? देखियौ मिथिलावासी, आइ जे छै रौद छै बढ़िआँ उगल। बनि गेलै सब्जी? चढ़ल छै। टेस्टी बनायब कनि। जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब। वाह, अच्छा, टेढ़ भऽ गेलै की? जल्दी जुड़ू मिथिलावासी सब। की हाल छै? जुड़े जाइ जाउ जल्दी, कुछ प्यारा प्यारा बात करबाक छै। बौओ सबके छुट्टी यऽ तऽ मस्ती कऽ रहल यऽ घरमे। हैं, एहि पर ज्यादा आदमी नहि जुड़ै छै, नया नया छै ने। देखियौ, जल्दी जल्दी जोड़ू मिथिलावासी सब। आओर मिथिलावासी सब, की हाल समाचार समाचार छै? उधियाल कुछो। आइ छुट्टी छियै अहूँ सबके तऽ ज्यादा आदमी जुड़ियौ, कुछ बात करबाक छै। अखन एगो वीडियो अपलोड केलहुँ मिथिलावासी, ओ वीडियो अहाँ सब जरूर जाके देखू, बढ़िआँ वीडियो छै। अखन जस्ट एगो वीडियो अपलोड भेलै हन। ओ वीडियोके अहाँ सब प्यार दुलार दियौ आ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करै जाउ। जो मिथिलावासी सब, अहाँ सब नहि सपोर्ट करबै तऽ के सपोर्ट करतै? हरदम की बनै छै देखना। जल्दी जल्दी जुड़ू। हरदम की बनै छै, जतेक गर्मी हरदम ततेक छोड़े छै, याद रहै छौ? जल्दी जुड़ू मिथिलावासी। जेबै छत पर कपड़ा डालै लए? चल। बात। ना। भारी छै, नहि हेतै। अच्छा मिथिलावासी, आब हम जायब छत पर कपड़ा डालै लए। दै छियै बाल्टीन मे कविता रखने यऽ। देखियौ, किचन देखियौ हमर। इएह किचन से हमर वीडियो सब बनै छै। ई हमर माता रानी जी छथि। देखियौ, कल भाई हमर बैटरी भी लो होय वाला है मिथिलावासी। देखियौ हमर इएह किचन सबसँ वीडियो बनै छै मिथिलावासी सब। तऽ जल्दी जोड़ू मिथिलावासी सब। की हाल छै अहाँ सबके? आइ संडेके दिन छियै, जादा आदमी नहि जोड़ै छियै। जोड़ू फटाफट। तऽ सब्जी बनि गेल? हूँ तऽ अबै छी मिथिलावासी फेरो थोड़े देरमे लाइव अहाँ सबके बीच। आइ आयब, 2-3 बेर आयब लाइव। जल्दी फटाफट जो। मीनू, मीनू बाबू यौ, मीनू बाबू, अहाँके मिथिलावासी शो पारैया, आइयो जल्दी। बिजी छी? अहाँके मिथिलावासीके कनि मीनू बाबूके मुँह देखबै। आइ छुट्टी छै ने हिनका सबके, तऽ मस्ती कऽ रहल यऽ। नहि छै, बाबा सने मस्ती करै छै। तऽ बाय बाय मिथिलावासी, मिलै छी एक बार जरूर फेर हम आयब दुबारा नहा धोइ कऽ। तऽ बाय बाय, बाय बाय मिथिलावासी, बाय बाय।